जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत राउत मध्य प्रदेश के नेतृत्व में अपन दल के दावी रहल स्पष्ट केलनि अछि। बृहस्पति दिन प्रतिनिधि सभा सदस्य के शपथ ग्रहण के बाद संघीय संसद भवन बाहर संचारकर्मी सब संगे के बातचीत में ओ एहन धारणा रखलनि अछि। ओ मध्य प्रदेश में लोकप्रिय मत के आधार में अपन पार्टी तेसर रहला से स्वाभाविक रूप में मुख्यमंत्री के दावी रहबाक बतौलनि अछि। ओ जनता के अपेक्षा सेहो जनमत पार्टी के नेतृत्व देल जेबाक चाही उहे रहल बतौलनि अछि। अध्यक्ष राउत जनतामुखी सेवा सब प्रदान करब पार्टीक मुख्य जिम्मेवारी रहल कहैत शिक्षा, स्वास्थ्य, रोजगारी, किसान के मुद्दा सब प्राथमिकता में रखबाक बतौलनि। ओ मध्य प्रदेश में शिक्षा के 95% से ऊपर ल जेबाक अभियान संचालन करबाक आ स्वास्थ्य संस्था में सर्वसुलभ सेवा देबाक बात में लगबाक बतौलनि अछि। कोनो व्यक्ति स्वास्थ्य सेवा से वंचित होबय नहीं पड़े एहि बात में पार्टी प्रतिबद्ध रहल आ बेसी से बेसी रोजगारी सृजना करबाक बात में अपना लगबाक बतौलनि। छ र त्यही भएर हामी त्यहाँ पनि निर्णायक भूमिकामा रहेको हुनाले त्यहाँ पनि नेतृत्वको दाबी, मुख्यमन्त्रीकै दाबी गरिराखेको अवस्था छ र त्यो यस कारणले पनि आवश्यक छ कि अब हामी चाहिँ लोकप्रिय मतको आधारमा तेस्रो ठुलो दल त्यहाँ छौँ मध्य प्रदेशमा र जनताले राम्रो सिट पनि दिएको छ र जनताको अपेक्षा के छ भन्दाखेरि एकचोटि जनमत पार्टीको सरकारले पनि हेरौँ कसरी गर्दो रहेछ भनेर त्यो जनताको अपेक्षा हुना भएको हुनाले जनमत पार्टीले एकपटक नेतृत्व दिनुपर्छ भनेर हाम्रो धारणा भएको छ। अध्यक्ष राउत अपन दल के सीमित संख्या के भर पर सड़क, संसद आ सरकार में जाकर जनताक मांग आ मुद्दा सब संबोधन करबाक अपना लायक पड़बाक बतौलनि।